कहत ओना के कहलियै य कि ये दियादनी सब सबेरे आयब तैयार भऽ कऽ नहा सोना कऽ जल्दी खोंइछ भरऽ जाय के छै लेकिन देखै छह हम नहा सोना के तैयार भऽ गेल लेकिन ई सब आलसी इंसान अखन तक नहि एलै हन। कखन जेबै? मंदिर में भीड़ रहै है, खोंइछ भरऽ कखन जेबै? आँय, नवरात्रि के समय चल रहल है, खोंइछ भरऽ के दिन में और भीड़ रहै है रे। जा। ए, की करै छी रे बौआ? देखी ना मैं के काते भोका गेले हमरा गाली में, ओकरे ठोकै छी। ओकरा ठोकै के निकाले है, उल्टे काम कर छै तू। ओकरा ठोक के अंदर घुसा दै छी। अरे बाहर निकाले है। उठ उठ पहिले, उठ उठ। की भेलौ? एगो काम करने कनी। कथी? कनी हमरा ना दुर्गा मंदिर जाके खोज भरे ले माता रानी के, बुझलिए? हाँ। तऽ कनी जो ना ओ लछतपुर वाली चाची ने। हाँ। हाँ। बमपुर वाली चाची। हाँ। ओकरा दुनू गोटे के जो ना, कई दिन से एक चाची हमर मम्मी इंतजार करे, जल्दी अरे जाइए ना। तऽ मेला में जेबी दुर्गा माता के खोज हाँ, करे ले? खोज भर के तकर बाद मेला देख के तऽ अयबै। तऽ हमहूँ जेबौ। हाँ। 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 अच्छा ठीक छै, चलिए जो जो दुनू गोटे के बजे नहीं आ पहिले। अच्छा ठीक छै, हम अखन ते फूल छीन जाइ छै, गाली के साफ कऽ के आ फूल छीन कहि देबै ओकरा। जल्दी जो जल्दी, कहीं हमर मम्मी तैयार हो, जल्दी चलिए रे तो चल जा। बुझो आय एगो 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 ना एगो ओकरा बोलबे वाला चाहबे करी। एक नंबर के है के देखै छी, कनि देर इंतजार करै छी, नहीं तऽ चलि जेबै हम। भाग गे दाइ, गे दाइ, पबनी त्योहार के दिन में एते काम काज हो जाय है, अंगना घर कर, बर्तन बासन कर, करते करते आदमी थाकि जाइ है। चौरा पटियाल दीदी कहने छलै है हमरा जे चल हम खोइछ भरे ला। देखी हाली हाली काम काज ओरियबै तबे ने जेबै खोइछ भरे ला, लेट हो जेतै। एहि बारा खोइछ भरि लेल सबेर सकाल तऽ नीक रहै ना, तऽ एते भीड़ लागि जाइ है मंदिर पर तऽ जियाक नहि रहै है खोइछ भरे। ये ले चतुरपुर वाली चाची। हाँ ये बुआ। कहलहुँ हमर माय कुछ कहनियो छल? हाँ, कहने छलै खोइछ भरे चलै ला। हे तऽ कखन जेबै खोइछ भरे ले? ये बौआ। हमर माय तैयार भऽ गेलै, अहाँ सब आते अखन तक बर्तन नहि धोए छियै। अब की कहू, अगना घर करते करते ई बेर हो गेलै, बर्तन धो लै छियै तऽ चलै छी हाले नहा उहा। जल्दी कल कल के जब छोड़ देला, जल्दी कल कल के आबै ला तैयार भऽ अच्छा ठीक है, ठीक है, हाले हाले दूगो बर्तन धो लै छी। हमरा जाय के या बमो पुल वाली चाची के ओतऽ कहै ले। अच्छा ठीक है, जाओ, हम तऽ जाइ छी। ठीक है, ठीक है। देखी एते लेट भए गेलै, अपना बेटा के भेजले रहलखिन, हाली हाली बर्तन धो लै छियै आ चलि जेबै हम। छोड़ू ना हमरा। अरे अहाँके कहै छी ना भरि नवरात्र हमरा से दूर रहल करू। अरे पूजा पाठ करै छियै, खोइछ भरे ला जाय के हमरा और अरे पूजा पाठ बाद में करना, पहले मुझे प्यार करने दो। अरे दूर हटू ना। देखिए अखनी हमको प्यार करने दीजिए, काहे कि प्यार का अखनी जो है ज्वार उठा हुआ है हमको, बुझे कि नहीं? केना अहाँके समझाओ, केना समझाओ? चाची ये चाची, चाचा की कहले छला? बिछौना पर। हाँ। बिछौना पर हम लोग अथी खेल रहे थे। कथी? क्या होता है, चोरबा नुकैया, चोरबा नुकैया। ई हमरे तो ठीक है, चोरबा नुकैया होए जीजी कोना होए कंदुआ चलन के किए ना होए। अच्छा तू पूजा करे ला नहीं जबाय दुर्गा स्थान? यो बौआ जैतियै तऽ, लेकिन हमरा फेर नहाय सोनाय पड़त। फेर नहाय सोनाय पड़त? हाँ। किया किया, की भेल छै? ओछान पर बौआ। हाँ। मूसा मर गेल छलै। हाँ। ओछान गंदा भऽ गेलै। हाँ। ओहि दुआरे कोई नहा पड़तै। केते ता मूछा छलै ये चाची, केते ता मूछा छलै? जाओ। नहीं कहना, इसको नहीं कहना। अरे हम पागल छियै पूरा जे बच्चा बदमाश के है, पूरा कहब। गांव में सुराह कर देगा। एक नंबर के क्षेत्र बच्चा है। अरे चाची केते ता मूछा छलै, कहियो ना कहियो ना। छोड़ू ना। कहियो, कहियो, ए, ए, केते ता मूछा छलै? ए उ ने बचे तो उधर इधर। की? ए शर्मा, मूसा कते गो होइए? कते टा? एगो छोटका मूसा होय, एगो बड़का मूसा होइए। तऽ उएह ने कहै छै, कते टा मूसा छलै, एते टा छलै कि एते टा छलै? एक बित्ता वाला मूसा छलै। अले तोली बहिनी, ऐ हो तब तऽ भौंका छन के मुंह हेतै मूसा के। हाँ। आ एना एना करैत ता मुंह के। हाँ, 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 एना हाँ, करै छला हाँ, ना? आ मुंह छलै ओकरा मुंह पर। जे हम अपने सनकल छी आ बच्चो के किया सनका रहल से छी? बात है। हाँ। आय हो तऽ काटियो लै छै, मारला हाथ नहि ओकरा। मारलियै ने चाची अहाँ? मारले छलै तब ने हम उठा के ओकरा फेंक देलियै। फेंक देलियै? हाँ। हाँ। अरे छोड़ू ना बौआ, ओ। छोड़ू ना। अरे उ सब बात नहीं है। हाँ। सुन, सुन। की भेला? माय बाप संस्कार नहीं तोरा सिखेलकौ? की? आँय? एकाएकी घर में किया तू घुस गेलही? ही हमरा कोई एकाएकी, हम तऽ चाची के बजबै लए आयल छलियै। खोइचा भरे नहि जेबै चाची? हाँ यो खोइचा भरे ला जतिए रह। ए जे छुट्टी जदी मार लेत हाँ। तन तोरा परेशान परेशान क के धो दैया। परेशान क दैया? हाँ। केना के ये चाची, केना के परेशान? उएह उएह परेशानी के मतलब भेलै कि आ कहलियै तरुआ तरि दिअ, तरकारी बना दिअ, अच्छा। कचौड़ी छानि दिअ। उहे कहै तंग करे से बात है खेला मानबै नहि ई कतऽ छै टोपी मंगेला को आँय? ई बड़का बड़का टोपी आर आँय ई एतऽ से ले लंदन से लंदन से लंदन छै हाँ, हमर मौसा भेज देलक हन। तोर मौसा लंदन में रहे छै लंदन में रहै ना ओ बा ये चाची ये खाली चल चलू आ खाली जेबै ना खोजा भले हमर माय तैयार है हाँ हाँ जेबै ना खोजा भरे कहली अहाँ जाओ घर हाँ। हम नहा सोना के तैयार होके आबै छी हाँ हाँ ठीक आ है। हमहूँ तैयारे छी का हाँ तू तैयार छा ही तू जबा हाँ हाँ तऽ हमहूँ जेबै चले छाते आइयो ई ए ड्रेस डोरिया किया पैंट पहिर के जेबै की भऽ गेलै आँय? की भऽ गेलै लोग मेला ठेला जाए है तो शर्ट पैंट अच्छा से तैयारी होके जाए है ना ये चाची जल्दी चल तैयार बो काम हम जखने मेला में ढीलम ढीला पेर के एक जाइ लाख छी तऽ हमही तऽ पहुँच दायाँ जायब। बायाँ सब ठीक रहै है का हम चल चलै बार छी। इएह पेर के जेबै मेला देखे बाबा जो जो मम्मी के मेला के लागा ठीक है ठीक है हमरा के तमीज नाम के चीज नहीं है हैं बेरी बेरी समझाबैत रहै छी कि दिन देखार ई सब नहीं करल करो मन से समझ जाए बुझा ई छोड़बो कखनी गेलै बजबला से अखन तक एलै हन कोई बात नहीं चल जाइ छी अपने चल जाइ छी अपन अबैत रहतै ग कथी जा आइ रे हाँ म्या। कते टाइम लगा देलही य की कहै छै बे कोई नहीं तैयार छलो कोई नहीं तैयार छलै नहि। की करै छलै रे ले छतल पुल वाली बर्तन माजे छले बुझा बुझली हाँ आ बम्मा पुल वाली चाची की कहले छले से पता छौ की रे चाचा आ चाची मिलके मुछा मारे छले बिस्तर पर मूसा मारे छलै हाँ बिस्तर पर हाँ बिस्तर पर कोन मूसा चलि जाइ छै ये कहाँ छला एते ता छले गई एक बीच के मुछा हाँ हमरा कहलकै चाचा गैया गे निर्लजा निर्लजी केहन बुझो तऽ बच्चा के केहन बात कहि देलकै बुझो घड़ी सब बात छोड़ हाँ। छोड़ दे ओकरा कोनी से संग कर लेबै कहली बेटा रे हाँ सोना हाँ। बाबू हाँ। हम कनी खोज भरने आबै छियै तू अंगने में रह घर दुआर सब खुलले छै किया अले चली के तू बल चला कम बल बुल बकने गे कोई हाँ, जब के गेलू मेला देखे ला छबका हम कहेला आ हमले तू छात के अपने जबी तू बाबू देखे ने हमर है घर के सुने छोड़ के चल जब हां ना। हम बेटा ला फुकना ले देबै बैलून गुब्बारा हम अपने जबे लेबे हम हम अपने चले- टमटम आनि देबै नहीं, हम किरान आनि देबै नहीं हम अपने चलेबे बाबू ने हमर जो आनि देबै ना बेटा। हम जब चल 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 कोले हाथ ले ना हम लो दियो ला चल केहन भऽ गेलै छोरा ई चल देखै छी तैयार भेल होतै तऽ संग करबै नहि तऽ चल जेबै अकेले दुनू में बेटा चल हाँ चल सही में आ आ ई ओ ओ ओ मेरा दिल ना करो अरे रूठ के ना जाओ मेरी जान अरे पास मेरी आओ मेरी जान अरे मैं अंगूठा छाप बरना पढ़ना लिखना जानू ना आ आ ई हाय देखी अच्छा देखी अतै झिझरी खेल लिअ यौ केहन छियै अहाँ दुनू प्राणी के कनिको मन नहि भरे अहाँ ये बाबा बुढ़वाली ये झगड़ा पट्टी वाली। अहाँ तऽ कहली कि खोज पर हमहूँ जायब बहिनी हमरा संग करब तब की कर रहल छियै मेला के तैयारी करै छलियै गम्या में माथा पर कथी पहने हाय हाय गदैया कथी पहने छियै? गदैया टोपी टोपी है हाँ हमर कन्या- लंदन से मौसा भेज देलक हन ई टोपी कन्या के गंजी पहिर के टोपी करे कि कन्या वाला गंजी पहिर ले ले हमरा टोपी पहिर ले छियै की कहै छी बहिन ये अच्छा, केतनो लगै है। समझाबै छै तऽ नहि समझैत रहै जहिया जहिया छुट्टी मारत तहिया तहिया हमरा परेशान परेशान कऽ के धऽ दैया अरे बाबा वाले हमर बेटा के की कहलिए गया हमर बेटा कहै छल चाचा चाची बोले ओतना के मुँह पकड़े छलै ये बहिन की कहै छी ई छुट्टी जे दिन मारत ताहि दिन तऽ बुझियौ भोर से लेके साँझ तक हमरा परेशान परेशान कऽ दे ओहे दुनू प्राणी के सुते देख लेलकै ताहि दुआरे कहै दूर जा ना कन कटाब अहाँ अरे हमर बेटा के बिगाड़ के धऽ देब अहाँ। अहाँके बेटा तऽ बड़ा कोकैट है बहुत कोकैट है एक नंबर चाचा हो चाचा हो छिना कहलिया की भेलौ रे उ मुछा जे पकड़ के मारला हाथ हाँ। उ मुछा केहन छलै कलिकबा छलै कि उजला ओ अखनी तक तू बिसरली हन नहि आँय नहि हम नहि बिचलिए कहा कहा बात ओतै खत्म भऽ गेलै आँय कलिकबा छलै कि उजला छलै कहि दै छै कहि दै छै करिकवा छलै करिकवा बाप रे गदैया के केहन बेसर माह में घर वाला है तोर की कहै छी है बबुआ दुनू प्राणी- जेबै कि नहि दुनू प्राणी खोज करै हाँ पूरा तैयार छी का लो बहिन झोरा भरा लो। जे तो चलू तऽ हम सब निकल हाँ, चल अच्छा अच्छा ठीक छै चल ओकरा सबके रोमांस से छुट्टी होतै तब ने सब कतौ जतै पर सब कुछ सबके सब खोज भर के आयल होते अपना सब ओतऽ घुरियाइत छी अखन तक हम कहली गजरा लगौने छी तऽ अहाँ कहली चलू चलू तब ने लगाबे दीदी आयो तऽ उ मोछा के फेकला कि नहि घर छै बुझियौ देखियौ चल बुआ चल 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 देर भऽ रहल सुन यै आब की भेल हमरा भूख बड़ जोर लागि गेल का भूख कनि लागल। खा लै छी का तकर बाद हे चलब। भगवान रक्षा के आदत बहुत खराब है कखन तक कते भूख लागल कखन तक कते कुछ कखन तक कते कुछ यौ बौआ, खलियन तनी तऽ यहाँ में लागल छली तें दुआरे खेनाइ बिसरि गेलियै यौ आँय। पहिले पूजा पाठ माता रानी के कर लेबै तकर बाद ने कुछ खेबै खा दिया खा दिया तकर बाद पूजा पाठ करके ओने कोई नाश्ता कर ये ला चढ़ा पट्टी वाली कनी खा दियो तो चलो। हाँ, देखो घर के जे खाना छोड़ के जाए के चाहिए, नहीं तो जे दिक्कत हो आब हो, बैठू। जाए। एक मिनट में घर जा खेबै हम। बाप रे बाप। केकरा चक्कर में आबि के फंस गेली के दैया गे। जल्दी लाओ। तू की तो बैठ ना, बैठ ना। हम जे सर सिंगार कर छलियै त चौरा पटेली बिन बिन कर, चलू ना चलू ना, घिसिया के मर सब कुछ अंगना में पड़ले होत। लाओ जल्दी ये। नहीं छी। भौजी सब बैसल है का? लिया जल्दी जल्दी खा लो, धाई धाई जल्दी जल्दी खाओ। बुझियो कनके देलिए ज्यादा को देतिए ना। अरे ई पहले खाओ ना, चलो ना मेला ठेला में कथी खाओ, जब पेट घरे से पेट भर के जेबै तब मेला में कथी मुंह ताके ला जेबै। जल्दी खाओ जल्दी। रखियो। गे दैया गे, ये पेट में राक्षस घुस गेलै की? की जानी गेलै ये। आइए लोग पूजा पाठ करे जाता भोर भिन से जाहे नहा सोना के बिना खैले आई भर पेट हुइर के तकर बाद जेतै। ऐसे देखियो खोंच भरे के टाइमो खत्म भेल जाइ छै, लोग सवेरे सकल है एकरा सबके चक्कर में पड़ के लोग पेराइ गेलै। कमे ना चचा खा आओ मुछा माला हाथ तू नहेला कि नहीं? ओ नहीं नहल के पपियावा तखनी से वह बात खाया खाना में ओ आय हो त मुछा के केने फेकलाक माइल के? ये बौआ अहाँ बच्चा छी कि बच्चा के झड़ छी? एगो बात के तखन से घोसले है घोसले मूसा याटा के छले मार के फेंक देलिए छप्पर पर। बियाह होतौ ना तब पता लगतौ। खाली तो। मूसा केकरा कहै आ मुसरी केकरा कहै। ओ छे बात है, बियाह के बाद हम त देखलिए गहूं पतबे। चुप नहीं के म्या गहूं पतबे ला गेल छले, एते त मुछा बिल में से निकालल छले। नाम के जान ना। अरे भाग ले भाई। हां यो बौआ यौ। हाँ, लेट लोग होए, पेट चलू नहीं ना। भरे है त मुंह नहीं दुखाय है, चलू ना जल्दी। आधा बचल है। लिया देखै छियै कहे कि आ रहल है बुझियो त पहिले से नहीं खा पी के तैयारी नहीं करे, जखन हाँ। बंद होए तखन ई फूको रोपे ला जाइए। जल्दी जाओ। खाओ जल्दी खाओ जल्दी, उ सब बैठल है जल्दी। अरे बौआ एना करू, अहाँ सब खा पी के आबि हम सब चलै छी, चलू ए, दियादनी। ए, ए, लिया बहिन ये। ना ना अपन घर में कहीं खिया पिया के आबि। अच्छा, अच्छा, खा ले खा ले के खा ले के जल्दी खाओ नहीं हो नहीं तो हम चल जाए छोड़ छाड़ के, माथा के भूख ले है। चल चल आओ पाछे छे बे करते ई। नहीं नहीं सब आदमी साथ। हाँ, अहाँ सब पीछे आबि। अरे रुक रुक आओ ना, आओ ना। भो गेलै, हम जब चल चल बल अकेले नहीं नीक लागत। ताबे बल है छी। अरे सब गोटा मेला साथे जेबै देखे ना त नीक लागत रहै है। तऽ अहाँ सब खा पी के जाउ, अहाँ सब नहीं, खा पी के भो जाइ गेलै, भो छियै। गेलै। दूध तो लेके चल। चल ये रुक नहीं ये ये रुको नहीं ये। जल्दी आओ। जल्दी आओ जल्दी। तुम्हारी बलखुआ छी। अरे छोड़ो ना, कोई चोर नहीं घुसता है। आओ ना चल कुत्ता घुस जाती है। जल्दी चल जल्दी चल। पेट जरा पेट है कि खेत। दियादनी केहन है के यै? ओते कहूँ लेट केलक लोक सब। ओही से कोनो मेला ठेला में ओकरा साथे नहि जाइ नहि छै। साथे मन करैत रह जाइ के। हो गे म्याग एको लाती छलम विचार नहीं होई। आब वो दौड़ के निकल के देखलियै? आँय? रुकू ना। और घर में रहि छी 4 घंटे ये। अचार छुपा आरो खा लेते और तब खा निकल लेती छी। कहीं अरे काल्हि बहिन, केना अहाँ सब भागल जाइ छलियै ये अकेले हमरा दुनू प्राणी वएह ना। छोड़ के। अनाथ मुछा मारला के साथ नहीं हेबो में ना नहीं केलकै। चलब। हाँ। आगे आ छोड़ मुछा चलब। मारलकै त नहेबो नहीं केलकै। दैया गे दैया। तोरा मार के चोटा बना देबो हम। ये तू नहा ना 3 बेर का आय। चलू जल्दी हमरा लेट होया, गुस्सा खोज या तोज भरे के है। चल, चल, तऽ खोज तोज भोर भरे के के है। उठ के हम जाई अपने अथी कहै छी। के पादलकै गे, के पादलकै? ओ चाचा तोहर। आ ये अहाँ पादलियै ये। अहाँ के माथा ठीक ना चचा खेलिए बचल नहीं अहाँ के। गिना रहल छी ना, एने सुनै छी हम सब असे महका रहल छियै। आँय? रात रात का खाना जे खेलिए से दिन में झड़ा नहीं ना फिरलिए। हाँ अखनी जे खेलिए त ठेल रहलै हन। त एना धना धना पातै। दैया दीदी यै जब जा उल्टी हो जाते एते मुँह के। हमरा बुझाय मुछा तल के आ उया के खा गेलै। के एते महकैये? यस। हौ आय खोज पर जाय के। या दस आसुद करै छी अहाँ यौ। ए हाँ बसर कोई रोकै है? आय अखनी जे बाढ़ि आयल है त कोई आदमी कतनो रोकते, कतनो बड़का बांध बांध जेतै त बांध के तोड़े दे है का। तेनाहिते हवा बसात यौ होइ है। बौआ, यौ माता रानी के खोइछा भरे जाइ छी, सुध सुध जाय दिअ ने हमरा सबके। ये दीदी यै एना हल्ला करू नहि कि करू, अपना हल्ला सब नहि चलू करू। चलू चलू हवा हिनका छुटे सबके दियौ। यौ चल घुरे चल आगू, चल चल। पट्टी वाली कोन पाप लगल से एकरा सब जोड़े एकरा सबके संग कऽ लेली। सब जाके खोइचा भरेला मेला घुमेला ई सारा दुआ हमरा पेरले है। तऽ हमरा की कहै छी अहाँ? हाँ अहाँ दुनू प्राणी आबैत रहब आराम आराम से, हम सब चलै छी की? हां कहता पद बहिन साथे चलब सब आदमी चलू बाप रो। गए गए घिना देलकै गए गए दैया ये गए। चला पटेल दीदी चलू अपना से एकरा सबके कहूँ भागे लोग पादलकै बुझाता। रे मौगी तोरा कहै छै चोखा नहीं भूजल है, आँय? कच्चे जे चोखा में तू प्याज मिला के दीते हमरा। पेट में आग लागल छला कहाँ के दोष हमरा दै छै ना। हाँ, चलू। ये तो चरा पति वाली। की बात केन हो गया दिया तकर बाद जाब। हो के दिया। हां। बाप रे। चला का हैग मुतले आते, हैग मुतले मेला में जाइ छै पहिले। भैया बउआ एक तो देखो चल जेतै, एक तो पैते पैते घिना देली। पहिले से हमरा सबके लेट के लिए खाना पीना खा पी के अइलु हां। हाँ। आय लेट पहिले से भेला, अब अहाँ हो गब कि गार धोएब नहीं धोएब, नहाएब नहीं नहाएब, ई अहाँ सब के बोली, अहाँ सब जानी कि एकरा छोड़ दै छी। ए ये रुकू ना, ये हमहूँ चलब साथे। आई रुक, तू कहां चल जेबही? गेलै ना तू मनसा। कहां जेबही का? हम अब हमरा बैठल पहिले हो गया दे तकर बाद तू जइहा, बुझाली? बैठा रहता, बैठा रहता, मोटा पकड़। बाप रे, पेट जल्दी जाओ, जल्दी जाओ। पेट हुलिया रहल हन। ओते बैठल रही ओते। के दैया के दैया, ई मनसा मेला ठेला में खैते रहे त आरो जेना बुझाइ छेड़ते जैते रहे। आँय, दाल भात चोखा खेलकै त भरि रास्ता पत्ते एलै। दिल धड़काता केहू के प्यार में केहू। नमस्ते आंटी, क्या हाल समाचार है? आपको हम आंटी लग रहे हैं शकल सूरत से। अरे भाभी बोलिए ना भाभी। ओह, चश्मा पे दिख नहीं रहा था इसीलिए। दिख नहीं रहा था तो ओह। चश्मा उतार कर देखिए। कहाँ जाना है और किसका इंतजार कर रहे हैं क्या आप? कहते हैं, हाँ। हमार जो दूल्हा है ना, हाँ, हाँ। वो निकास बारी करने के लिए गए हैं, इसीलिए हम यहाँ पर खाड़ हैं। ओ चलिएगा, हम मेला जा रहे हैं, मेला ठेला देख के मेला आइएगा। जा रहे हैं? हाँ, आप कहाँ जाना है आपको? हमको भी मेला ही जाना था। अरे तोरी के तो बैठिए ना, तो काहे इंतजार कर रहे हैं? के दैया हाँ? के दैया, ई कहे मेला घुमा देबै, ई मनसा हगना पदना से तो नीक है, स्मार्टो है। क्या सोच रहे हैं? चलिए ना, विलम्ब हो जाएगा तो मेला ठेला उठ हाँ, जाएगा। तो एगो बात सोच लीजिए, हम क्या मेला चीज? में जाएंगे तो हम बड़का झूला पर झूलेंगे। अरे झूलिएगा ना तो उसमें हम पजिया के आपको पकड़ लेंगे, डर नहीं लगेगा आपको। केहन बात बोल रहे हैं? जा जा जा। के दैया के दैया, पकड़ियो के बैठबै झूला पर तो कोनो हमर मर्दाबा देखतै नहीं देखते, पकड़ के कोई बात नहीं। चलेगा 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 चलेगा? हाँ चलेगा। चलिए, हाँ, चलो। तभी छोड़ देंगे। हाँ। बैठिए। चलू चलू जल्दी चलू, एतऽ से निकलू फटाफट। आब झाड़ा फिरल भऽ गेल। ई, डोरी के बान्हि लै छी। चलिए, अरे घबराते नहीं, घबराइए नहीं। हाय, हंगा सत भातरी मांगी। हे हे हे, अरे रहू बैठल, हम जा रहल छी मेला घूमे। ए रुक नहीं, ए या सत भातरी। बाप रे बाप, अछैत से आ तेकरा छोड़ के यरबा संगे चल गेलै का। आय बुझौ त सत भातरी सनम गे, सत भातरी सनम गे, सत भातरी सनम, आवादा कसम सब बिसरि गेल गे सत भातरी सनम। केहन भऽ गेल कुकला से नहि जाय। आय कते भरोसा केने रहियै मौगी पर, लेकिन देखियौ भरोसा तोड़ि कऽ भागि गेलै। यौ सरकार, एहन होइ छै मेला ठेलामे, बुझलियै? दशहराके समयमे एहि तरहके बहुत बहुत काण्ड होइ छै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे मेला ठेला जाउ तऽ अपना कनियाके हाथ पकड़ने रहब करकरा कऽ, ई नहि कि धोखाधड़ीमे छूटि जाय आ अहाँके हाथ छोड़ि कऽ दोसराके हाथ पर के चलि जाय। ताहि दुआरे निगरानी राखब दशहरा मेलामे।